दृश्य देखलहुँ से असलमे संकेत अछि, मैथिलानी जागि रहली अछि अपन अधिकारक लेल। ई जे दृश्य देखलहुँ से असलमे संकेत अछि, मैथिलानी जागि रहली अछि अपन भाषा संस्कृति लेल। ई जे दृश्य देखलहुँ से असलमे संकेत अछि, मैथिलानी जागि रहली अछि अपन अस्मिताक रक्षाक लेल। आ से कहबाक आधार ई जे मैथिल महिला लोकनिक सामाजिक संगठन सखी बहिनपा मैथिलानी समूह गाम बजा रहल अछि नावसँ हालहिमे जनसंपर्क अभियान चलौने छल, से अत्यंत अभिनव आ असरदार रहल। एहि अभियानक पहिल चरणक शुरुआत यह 31 जनवरीसँ भेल छलै, जाहि क्रममे सखी बहिनपाक संस्थापक आरती झाक नेतृत्वमे मैथिलानी लोकनि मिथिला ग्रामीण अंचलक महिला सबके अपन भाषा, संस्कृति एवं परंपराक प्रति सचेतनाक संग संग अपन अधिकार एवं अपन माटिक अस्मिताक रक्षाक लेल कर्तव्यक प्रति जागरूक केलनि। बताओल जा रहल यऽ जे ई जनजागरण अभियान मारिते रास चरण में मिथिलाक अलग अलग गांव में चलायल जायत। एकर प्रथम चरण में सखी बहिनपाक टीम मधुबनी एवं दरभंगा जिलाक कोइलख, डोकहर, मंगरौनी, सीसो एवं शुभंकरपुर गांव में पहुंचल छल आ जमीनी स्तर पर लोकक बीच जनजागरण अभियान चलौने छल। जनतब दी जे संस्था दिससँ एहि अभियान के और बेसी असरदार बनेबाक लेल, अभियानसँ लोक के बेसीसँ बेसी जोड़बाक लेल मिथि रंग लोक नाटिका टीमक फूल देवी समूह द्वारा जहि तहि नुक्कड़ नाटकक प्रस्तुति सेहो कयल गेल आ तकरा माध्यमे जनगणना में मातृभाषा कॉलम में मैथिली लिखेबाक लेल लोकसँ अपील कयल गेल। संगहि लोकक बीच इहो जागरूकता पसारल गेल जे सरकार पर एहि बातक दबाव बनायल जाय जे मिथिला क्षेत्र में मैथिली कामकाजक भाषा बनाय, प्राथमिक शिक्षा में मैथिली तुरंत लागू कयल जाय, मैथिली दूरदर्शन चैनल अविलंब शुरू हो, मैथिलानीक आर्थिक आत्मनिर्भरताक लेल सरकार द्वारा मैथिलानी समाज लेल विशेष ऋण सहायता योजना उपलब्ध कराओल जाय आ संगहि मैथिली में सरकार द्वारा दैनिकीक प्रकाशन सुनिश्चित कयल जाय। जनतब दी जे सखी बहिनपाक एहि जनजागरण अभियान में संस्थाक संस्थापिका आरती झाक अतिरिक्त दरभंगा, मधुबनीक संग संग विभिन्न जिला से आयल भारी संख्या में सखी सभक उपस्थिति छल। एहि अभियानक संबंध में आरती झा की कहलनि से सुनल जाओ। मधुबनी गेल छलहुँ एकादश रुद्र महादेवके पूजा करैत आओर गाम गामसँ जुड़लहुँ। ओतऽके मूलभूत की दिक्कत सब छै हमसब देखलहुँ। रोड तऽ छैहे नहि, मधुबनीसँ मंगरौनी तकके जे कनी दूरके रास्ता छै एते खराब लागल। एक एहन स्थल जे सपना होइ छै लोकके जे एतऽ आबिकऽ पूजा पाठ करब, मुदा ओ रास्ता किया ओहन, इएह बात। ओकर बाद हमसब कोइलख गेलहुँ, राज राजेश्वरी डोखर भगवती गेलहुँ, गाम गाम घुमलहुँ, ओतऽके लोक सबसँ जुड़लहुँ, की दिक्कत छै, की समस्या छै बुझऽके बस एखन प्रयास केलहुँ हन। आओर हमर सबके बात अहाँ सबके माध्यमसँ सरकार तक पहुँचै, लोक तक पहुँचै, लोक सब जागरूक होथिन, वएह आग्रह। तऽ कुल मिलाकऽ ई कहल जा सकैए जे मिथिला आ मैथिलीक सम्मानमे सखी बहिनपाक टीम मैदानमे उतरि कऽ आब जनजागृतिक काज कऽ रहल अछि। अपने लोकनि एकरा केना देखै छी से कमेंट बॉक्स में अवश्य कही आ अहिना समदियाक संग पुरैत रही। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेज के फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब करैत जाय। वीडियो में अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।